बहिन घर में जे ढुकै छै की जाने के लिए मरल की my बाप के बारे में गप करैत रहै छै की की करैत रहै छै से नहीं जाने। एगो तऽ ट्रैक्टर वाला दौनी करै छै कि कथी करै छै मरकी वाला तेते हर हर नहीं से नहीं जान। ये कथी करै छी घर में ये? ये भौजी सुनू ना। हाँ हम कहलहुँ कनी जाइ छी आम गाछी। ठीक ना? आम गाछी खाना खैली? हाँ खाना खा लेलियै हन हम। अहाँ अपन काम काज कऽ के खाना कहलियै की सुनू ना की कहू ना। भैया कहैत रहलै जे कथी कहै छै की कहै छलै भौजी? कहलियै पाहुन के कहियौ कि अखन अहाँके विदागरी हम नहीं कऽ सकै छी। किया कि भैया कहलखिन कि छोटकी के बियाह लगबै छी। कियाकि देखियौ अहाँके बियाह दान भऽ गेलै तब छोटकियो के बियाह होना जरूरी छै ना, ताहि दुआरे कहल। ठीके कहै छी। ओना तो नम्बर भऽ गेलै आब लोक शादी केनाइ तऽ जरूरी छै। पढ़ाई लिखाई चाहतै लड़का वाला तऽ अपना ओतऽ से पढ़बैत लिखबैत रहतै की। हाँ से बात घरे में है अभी बैसल। घरे देखियौ ने कोचिंग के टाइम भेल जाइ छै आ किछु कहै नहि छियै जे कहतै लोक जे बाप महतारी नहि छै ताहि दुआरे बुझाइ महतारी महतारी बाप नहि छै तऽ भाइ भौजाइ कि दनी हुकुमत जनबै छै से तऽ एहन बात थोड़ी है भौजी। अहाँके कहियो लागल एहन आँय? ठीक है भौजी हम जाइ छी कि बथानी पर जाइ छी आम गाछी। ठीक छै। ठीक है। तबियत खराब है सवेरे सकाल चलि आयब की? चलि एबै दुपहरिया में। पाहुन के फोन कऽ के कहिया देबै? ठीक है। ठीक। आइया कोचिंग नहीं जेबै ये? हाँ ये भौजी तैयारी होइ छियै। बाप रे बाप भौजी आइ आइये दूगो छौरी कोन खोजायल छलै कहै छै लटकी केम्हर गेलै केम्हर गेलै। हाँ उ छौरी सब पागल बता सब भुसकोल है बड़ी पढ़े में क्लास में सब सब पाछा में बैसी ओहिसे हम ओकरा जोरे नहीं जाइ छी। कहलिया हाँ कि देखियौ फराक से अयली घघरी या टी शर्ट पर तऽ बड नीक, ओकरा बाद अयली अहाँ अथी कुर्ती या पैजामा पर ओहो समीज सलवार सब पहिने छै लड़कीके पहिनऽके चाही तऽ ओहो बड नीक। लेकिन आब जीन्स पैंट जे अहाँ पहिनऽ लगलियै यऽ हमसब तऽ अपना अपना से तऽ कोनो दिक्कत नहि हुअ दै छी हम, चाहे अहाँके भाय की बहिन। अहाँके हम कहै छी एके गो गप, अहाँ सनके भौजाइ हम एहि भरि गाम ने में नहीं देखलियै से हमरा एते माया करतै। आँय भौजी हम जीन्स वेस्ट में नहीं बढ़िया लगै छी से? देखियौ बढ़िया लगै छी। हाँ लेकिन देखै छी ने गाँव समाज के लोक केना करैत। तऽ अहाँ सुनू अहाँ गाँव समाज के लोक पर नहीं जाओ, अहाँके हमरा पर विश्वास है नहीं? देखियौ 9 के रही अहाँ दीदी अहाँके माय तऽ खाली हमरा दू बड़की बौआ 6 साल के रहथिन अहाँ 2 साल के रही। आ देखियौ माय तऽ हमरा मरि गेलै छोटे टा में, आब माय जकाँ तऽ अहीं छी ना भौजी। आइ देखियौ हम कहियो अहाँके भौजाइ लेखा कैलियै my लेखा कैलियै? हम कहियो अहाँके दोसर भौजी जकाँ मानलियै? तऽ कहलियै कि देखियौ दुनू भाई के इज्जत आ पगड़ी अहीं के हाथ में तऽ उ तऽ हेबे करी। दीदी के बियाह कऽ देली कते धूमधाम से, कोनो कहै जे जकरा घर पर खर नहीं छै से बेटी अथी बहिन के बियाह एहन कलकै तऽ माय भिनाजू होइ के इंजीनियर वएह ने। अखन अखनो अहाँके जीजा इंजीनियर छै, अखनो लोक कहै छै कि बाप रे बाप फलामा के घर पर खर नहीं छै आ बहिन के बियाह कलकै इंजीनियर से। कहै छै तऽ नहि कहबे करी की अहूँ के करब नीक जकाँ। आब दीदी से बेसी पढ़बै लिखबै छी कहलियै कोनो छौड़ा मनसा से गप नहीं करबै। देखियौ तऽ मोबाइल अहाँ देने छी हम अहीं के फोन करै छी, आइ नहि हिसाब बारी जोड़ै छियै। हम छौड़ा मनसा के फोन कभियो आयल झूठ नहि कहू तऽ अखन तक तऽ नहीं देखलियै, लेकिन कहि दै छियै एहि लेल कि भैया के ना हम नहीं चाहै छी कि भैया एते दिन मतलब कि तपस्या कलकै अहाँ दुनू बहिन के पढ़ा के लिखा के पोस के पाल के आ बियाह शादी कऽ के अपना अपना घर चलि जेबै तऽ बेचारा। देखियौ भाभी हम एके गो बात कहै छी भौजी अहाँके, अहाँ हमरा पर खाली विश्वास राखू आ जेहने भैया रखी तेहने राखू आ हमरा ओ बात सब नहि कहू, हमरा बड़ लाज लगैया हम ओहन नहि छी। हे भगवान साँचे कहै छी एहने तऽ हम चाहै छी। देखियौ आ कथी कहै भौजी आइ हमरा देख ने आइ लीडर सठि गेलै 10 रुपया दू ना हम किनबै के 10 रुपया। हाँ तऽ लेने आउ जल्दी से। कनाहितो कनाहितो कहो तऽ भौजी के हम भुला लै छियै आ भैया के तऽ भौजी भुला लेती, की करू चलि एलियै। ला तब जाइ छी हम भौजी। ठीक छै तऽ चप्पल कतऽ राखल छी? बाहरे में राखल। बाहरे ने तऽ चलि आब समय से होतै होतै। ननद भगवान दिए हमरा दुश्मनों के आ हमरे जकाँ ननद दिए, दुनू ननद हमर एकदम परम गाय। बाप रे बाप ककरो टोल पड़ोस में ककरो धोछी के अंगना घर जाइ छै आ कोनो छौड़ा के मुँह में मुत के चलि अतै। ई छोड़िया कते देर लगा देलकै, कहलकै आबै छी ई लटकी के तऽ आइ लटका देबै हम बढ़िआँसँ, एगो नहि कहै लागै। 2-3 दिन भए गेल छलै मिलै छियै। आ के छै रे छौड़ा आ मुँह भसका देबौ के छै रे? आइयै अहाँ कोन छौड़ा के इंतजार में छी से छौड़ा छौड़ा करै छियै? के आ गेली लटकी कता एते देर लगा देली के? कतऽ लगा देली एते देर? हम भौजी के कना कना के पटिया के भागो अइलियै। कथी भेलो से पूछे छलौ? हाँ कहै छलै हमरा भैया के एना के इज्जत राखब एना करब ओना करब हम तऽ भौजी के पटिया लेलियै चलि एलियै। ये वो एकदम बहाना बनाबैत रहिए कहे ने गाना में बजा जो पूछेगा ये जमाना कोई बहाना बना ही लेंगे। हाँ तो वो नहीं ना। हाँ तो हम अहाँ प्रेम करै छी तऽ कोनो ने कोनो बहाना तऽ होबे करतै। टाइम आबे पर सब भऽ जेतै ठीक ने। हाँ होबे करतै की। हाँ तो तोर भौजी नहीं आबै छै ओइसे ते लेट। हम कहलियै कोचिंग के टाइम बुझी ना भौजी एहि टाइम में हम कोचिंग जाइ छियै तऽ हमर भौजी कहलकै कोचिंग पढ़ऽ जाइ छियै तऽ हम कहलियै हाँ तऽ 10 रुपैयो मांगि लेलियै आ देखियौ कुछो खरीद के लैते ना खाइ ला। हम जमा करै छी बैंक में कऽ हम नहीं कुछो किनै छी। जमा करै छै कथी किनबी से? हम ओहि के ना जमा कऽ के तोरा जीन्स आ टी शर्ट कीन देबो। हाँ तब जमा कर हमरा ना किनबी तब जते पैसा दियो सब जमा करिए। हाँ तऽ हम ओहने पर देखियो ल लियो। हाँ अहाँ के बढ़िया लगी हो से देखी ना प्रियंका देखियो बढ़िया लागे है तऽ हीरो जकाँ लागे। एगो फोटो घीच ले दुनू गोरा ने। हाँ घीच जल्दी घीचू ना कते काल से देर लगबै छी केहन मोबाइल है ऐसे नीक तऽ हमर मोबाइल बुझाइ कनी कनी पोज मारू ये फोटो आबे ने ये इसके देखी वो कितने बढ़िया फोटो आले। की भेलौ के के की भेलौ की भेलौ के? हमरा केना नी केना मन होइया। ज्यादा खा लेली की? ज्यादा तऽ नहीं खैलियै लेकिन हमरा केना नी केना उल्टी जकाँ मन होइया। उल्टी जकाँ मन होइया? हाँ बाप रे बाप केना से गया? हमरा देखियौ ना हमरा केना नी केना मन करैया ई आम के टुकड़ा सब खैती आम सब खैतियै। ओ बहिन का ई कहिया भए गेलै यौ? आ आम खेबही तऽ हमरा चाही। ई गाछो नहीं फड़ल है देखियौ ना केहन भगवानी से हमरा आम खाइके मन केलकै गाछो नहीं फड़ल है। पेटो दुखाए लागल कंठो दुखाए लागल। तऽ आब की करियो गे? ल चलियो हॉस्पिटल। यही हॉस्पिटल तऽ नहीं जेबै हमरा तना लगैया बच्चा नहीं तन भऽ गेलै की। दुनू गोरा चलू ना बियाह कऽ लै छियै। बियाह करबही? अहाँ नहीं करबै? हाँ हमहूँ करबै गे हमरो मने बियाह करेगी। तऽ केस समटू ना अहाँके ई केस देख छी तऽ हमरा पीत लहरि जाइ हब बड़ी जोर से। तू ये तो कहली बढ़ावेला हीरो जैसा एकदम खेसारी लाल। तऽ ई स्टेट नहीं होया करबला एना क पैसा देबी तू एना कहै छौ पैसा देल करबी तब ठीक। आ बियाह करबी तऽ अहाँ पैसा छी धैने भागेला पैसा ए आ हमरा कमा के के खियेतै? वो हम देख लेबै सब मोबाइल बेच देबै। मोबाइल चाइनीज मोबाइल 5000 में लेबै नहीं कोई करती जे बेच देबै। आ बाबू के जे है ना अथी कथी कहे बकरी 2-4 गो पालने हैं वो सार हम बस कसैया हाथ बेच देबै हम। तब बेच लू आ उ पैसा सब जमा कऽ के अपना दुनू गोरा भागि जैतियै ना हमरा बौआ भऽ जैतियै आ जानि लेतै हमर भैया भौजी सब तऽ कथी कहतै कते मानै छलै से फूल के तरह रखै छलै बिछौने पर। हाँ अच्छा ठीक है तब अभी जब घर तो जो मम्मी आ देखियो अहाँ नहीं हमरा लऽ कऽ भगबी तऽ बढ़िया बात नहीं होत से कहि दै छी। नहीं क्या भागबो की आ भौजी आर के पता नहीं चले दिया ठीक ने? ना हमरा तऽ बुझाइ नहीं भगबी अहाँ। भागबै गे केला एना करै छै तू साचे में? हाँ साचे में। तऽ हम जाइ छी अभी ता कहीं घरे नहीं उल्टी भऽ जाइ हमरा तऽ बड़ डर लगैया। हे ना ऐसे नहीं कर चलू ना अहीं घरे चलि जाइ छी अहीं जोरे अभी ते। हाय अभी अभी घर नहीं जो ना अभी मम्मी पापा घरे है अभी। अहाँके माय बाबू? हाँ तऽ मम्मी पापा कथी बजै छी कि माय बाबू कहबै? ओ तऽ उहे मम्मी पापा कहै ओकरे। तऽ अभी ने जो हम फोन करबो तोरा जिया भागबो हम फोन करबो तोरा। आय बड़का टा के पेट भऽ जेतै तब केना के भगबै? के अभी 1-2 दिन में कते दा बड़के भऽ जेतै बता कहीं के हम छी हम फोन करबो तोरा ठीक ने? हमरा फोन करब सब दिन के अहाँ। हाँ ठीक है फोन। हम जाइ छी घरे। ठीक है जो आ केला लेट भऽ गेली ने। हाँ छू छू जाइ तऽ छी भौजी जाइ नेली कहीं। बाप रे बाप आब की करिए हम यौ एकरा लऽ के भागिए पड़तै बुझाइ तो शायद पकड़ा जेबै। सार लऽ के जे भागबै बड़का अथी भऽ जेतै। नहीं ई नहि करके पहले सोच लै छी की करके है ओहिके बाद सोचल जेतै जे करके होतै से जाय दे पहले। कते बेर भेल जाइ छै कोचिंग के टाइम खत्म भऽ गेलै अखन तक नहि अलै। कहियो एते लेट नहीं होइ छलैया की जाने कतऽ रहि गेलै कतऽ नहि। जब तक एकर बियाह दान नहि भऽ जायत बड़की कतऽ रहि गेलियै? अहाँ चल जा की भेल? आइ भरि दिन भूखले छी ना माथा में चक्कर अभी भौजी देखियो ना। माथा में चक्कर अबैया? हाँ कहिए आइ 2 घंटी बेसी पढ़ाई भेलैया मतलब 2 घंटा बेसी पढ़ेलकै सर। अहाँके सान माट करऽ से तऽ फुर्सते नहीं रहैया। कथि कहली भौजी? एना किया करै छियै? ये नहीं कहै छी गैस बनि गेल हा पेट ने, भरि दिन भूखले छी से। है तऽ चलू खाना खा ली। नहीं खैबे अभी तऽ हमरा माथा नाचैया, की कहू गै सुनू कनिका देर पिन्हा दू ना। आ ये माथा कला नचैया? माथा नाची अपने नहीं अपने। हमरा बुझाइया बड़ जोर पेट में गैस बनि गेल आ गैस से पानी जमि गेल, एनी से एनी हुरकै बुरकैया पेट में। हाँ हाय हाय कथी साँचे कहै छी अहाँके, हम झूठ कहब? अहाँ सिवा के हमरा देखऽ वाला से कहू ना कनी। आ ये तऽ उल्टी उल्टी जकाँ मन होइया, माथो में चक्कर दैया। हाँ देखै छी ना इतना देह फक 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 करैया। हमरा तऽ किछु आओर लगैया। ये कथी? कोनो छौरा मर्दबा से बात करै छियै? देखी हमरा यही से अहाँ नि सोहाय लगै छी, एना अहाँ जकाँ केकर ननद मानतै? अहाँके जते मानै छी तते अहाँ हमरा कलंके लगबै छी। हमरा कहै के मतलब उ नहि छै, हमरा कहै के मतलब छै कि एना जब पेट में बुरा नहीं मानब, एना जब पेट में धिया पुता रहै छै ना। अहाँके हमरा अहाँ हमरा बाजी नहि दै छी। अते दिना से अहाँ बियाह केने छी से भैया के धिया पुता नहि होइया, हमरा धिया पुता भऽ जेतै कुमारे ने। देखियौ तऽ हमरा कहाँ उल्टी होइ छै, हमरा कहाँ चक्कर अबै छै? जहिया धिया मन खराब होय बाजी बोखार रह लागल तऽ अहाँके पेट नहि झरल रहै। ये पेट झरना या कहै छै झाड़ा फिरनाइ उ सब अलग छी। हम भरि दिन नहि खैने छी। सुनू ना हमरा तऽ टेंशन होइया। आइए हमर क्रिया खाउ तऽ। हम अहाँके क्रिया रे केना कऽ खाउ भौजी? अहाँ हमर माय छी। कोनो बात नहीं छै। क्रिया हम क्रिया नहीं खाए, हमरा पेट दुखाइया। साँच में आँच कोन बात के नहीं छै, एहन किछु होता हमरा हमरा माथ पर रख के क्रिया खाउ ना। हम क्रिया नहीं खाएब, अहाँ जे कहब से हम करब, लेकिन अहाँके क्रिया नहीं खाएब, अहाँ हमर माय छी। हमरा कहू तऽ अहाँके पेट में धिया पुता है ना? ये कथी कहू भौजी, एगो छड़ा जोड़े हम 2-4 साल से फँसि गेल छलियै। केना की साँचे नहीं कहै छी की हम एकरा भाई के जवाब देबै? भौजी अहाँ ओना नहीं करू, हम की करू? आ नहीं होती ना, हम कहै छी नहीं होती तऽ हम भैया के हानि हम दुनू गोरा भागि जाउ। उ छड़ा कहै छलै बाबू के बकरी बेच के भागि जेबी। बाप रे बाप मतारी मरि गेल तऽ इएह दिन ला तोरा पोसलियौ, इएह दिन ला। अहाँ से अहाँके नहीं कहैत रहै छी, अहाँ हमरा पिताही लगै छी। बड़का सो कहै छी ना तऽ तोहफा लऽ के अयली हाँ कि भाई के माथ पर पगड़ी पर राख देबी? कोन छोरा छियै ये? हमर घर वाला सुन ले त जहर माउर खा ले। छौरा भाई बच गेल, लेकिन हमरा बताओ शरद हुआ दै छलैया जे हमरा दुनू बहिन जकाँ कोनो नहि, त बड़की त पगड़ी राख लेलकै, लेकिन ई की कलकै से नहीं ये भौजी कथी कहै छी? को सुनू ना, छौरा त बच गेल, लेकिन 2 बरिस के हमरा सब छोट है। 2 बरिस के छोट है या 4 बरिस के बड़ हो त फोन लगा ना तू। अरे बाप, अगर अगर ल जतौ ने त चलि जो, चलि जाओ। कहबै कि पोखरी नहा गेल छली, डूब गेलै। डूब गेल से कहबै? हां। अब पोखरी में टकते नहीं भेटबी तब बतिया न, बतिया न छोरा से। उठबी कहाँ फोन? फोन कहाँ उठबी? हेलो हेलो। हाँ बोल। केना छियै? आ ठीक छी, आ तू केना छा? हमहूँ बड़ नीक छियै। ये सुनू ना। हाँ बोल ना। भौजी कथी कहै है? कथी कहै? कही दुनू गोरा के भागि जाय। अहाँके बाबू के बकरी नहीं बिकायल ग? ये सारा एबे नहीं केले, उची के बाद केना बेचबे के, पैसा कौड़ी नहीं है। तो ये सुनू ना, हम जमा कने छी बैंक ने त 20,000 रुपया, त चलू ना दुनू गोरा दिल्ली भागि जाइ छी। ये अभी रुक ना, अभी कनी बाबू के मन ये हमरा पेट ने बड़ दुखाय, एनी से एनी हुरगुराय, हमरा भौजी कही के भागि जाय। ओ अभी नहीं, कनी रुक ना, कनी अभी बाबू आके मनाए पड़ते ना। ए बाबू सब मान जेतै, दुनू गोरा चलू ना। है हम ने भाग सकै छी ओना जो। ये देखी भौजी कोई नहीं भागबिलू ना, अहाँ कहियौ ना। बाप रे। हेलो। हां रे बुहक पता रे, हमरे ननद भेटल हौ तोरा। हां पेट करल तोरा करी के रह एना किया, एना किया बाजै छी? केना ले सामने में रहते त तोरा हम कुत्ता से मुंह में हगवा दितियो सरद हुआ। रे हमरे ननद भेटल छलु तोरा। अहाँ के ननद के अहाँ से पूछू ने, हम त कहियो करबो नै करै छलियै ना। अहाँ के ननद करै छै सरद हुआ नै केली त धिया पुता केना भ गेलै से नै जान। अहाँ के ननद अहाँ ना जे अहाँ के इज्जत नै रख सकै त हमर इज्जत रख सकै है। देखी तो भौजी आई केहन बात कही, इज्जत वाला बात बुझाय बजै है। बाप रे बाप। आ चुप आ चुप। सुनू ना, कोनो बात नहीं छै, प्यार मोहब्बत करना कोनो गलत बात नहीं छै। भगवान नहीं केलखिन त हाँ हम त इंसान छी की कऽ लिअ, दुनू आदमी भागि जाउ, अभी आ कऽ लिअ। नहीं नहीं, अभी हमने बियाह शादी करब, अभी हम पढ़ब लिखब आ नौकरी उकरी भऽ जाए तऽ बढ़िया छोरी मिलत हमरा। देख त ये भौजी हम छोरी नहीं लगै छी। आ एकरा जे धिया पुता जन्मेलियै से ओ उ सब हमरे हां से जब हमे बाप रे बाप ये कथि कहि हा राख देलकै जेहन कैले तेहन भोग। आब तऽ हमरा बुझाइए दाती पर दाती लगैया त ये भौजी अहाँ नहीं करू ना अने भौजी तब चलू ना दुनू गोरा जाइ छी हॉस्पिटल में दवाई खा लै छियै। अरे बाप रे बाप हम की जवाब देबै मनसा के? कहियो आइ तक ले धिया पुता नहीं भेल त ई सब नहीं कैली दवाई बीरो एने ओने किछो हॉस्पिटल के मुँह नहीं देखली धिया पुता के चक्कर में। आ के इतनी आग हो गई चलू तो कहिते ना जे रहलैया सेहो घरारी बेच के तोरा कह दितियौ बियाह। यही हम घरारी ना धबर एते नाक नहीं कटबैला के एते नहीं तमतमेला। सुन ना हम कहली भैया के उहो घरारी बिका देती त कना के बियाह होती हमर आ कना के हमर भैया कत रहती तै दुआरे हम कहली भौजी के नहीं कहै छी हमरा बुआ भौजी त भागि जेबै छरा जोरे से सोचली त कहां थूक ध देलकौ कह देलकौ ढीर पेटवा थूक ध के त चले गेलो। आब के करतौ बियाह? हे ओहन बात नहीं माने जीवन भर बैसल रहिए त हमरा ये भौजी हे आ घर में जो घर में जाओ। एक कुकरम क के आयल छै ऊपर से कहै छै लोर टप टप आबै छै। मनसा के की कहबै हमरा त सीधा कहतै कि तो बतारी जका करै छलियै त केना भेलै? तिनका पर के बात छी पेट में धिया पुता दोसर के जन्मा लेने छी। बाप रे बाप मनसा के की जवाब देबै से नहीं जा। कते लेट भ गेलै। जा जा भौजी जा भौजी केला काने छियै? की भेल अहाँ के? ये केला काने छी अहाँ? कैला ढला पर थूका खा खारा पर गेल रे मनसा एते दिन के कैला ढला पर पानि है की भेल कहू ना? कुछ बतियेबो करबै कि खाली कानबै? देखो भैया सबके गाछी जानलियै भूख लागल है खाना देबै खाय ले कि कानै छी की भेल? माय के किछो भ गेल अहाँके? हमरा माय के किया होय तो की भ गेल? ओ तोर बहिन के कुछ भ गेल? हां रे मनसा बहिन के त भइए जाइ छै। ये जे काने कला छियै बतियेबै कुछो खोल के तब ना। की भेल बाप के? बाप रे बाप my बाबू मरि गेलखिन त छोटे छोटे दुनू बहिन केना केना पोसली पालली। अपना धिया पुता नहियो भेल त आइ तक ले इलाज नहीं करबैली एगो दवाई नहीं करबैली कि धिया पुता हुए हमरा बुझेबे निकाल जे धिया पुता हमरा नहीं है। दुनू छोरी के पोसली पालली ई त पगड़ी राख लेलक लेकिन उमकी जे है से नाक छोटा सा जा की भेला? की केलकै की भेलै? नहीं की बात छै आइए है कथी भेलै बोलबै तब ना खोल के। की भेलै लड़की कथी केलकै नै हे घर पर ककरो अंगना से किछो ल आलन की है भेलै की से कहू ना? खाली ओकरी से टिपना लो झाड़ने छी। अरे मनसा की कहियौ अब उमकी जे छै उमकी ई त राख लेलको पगड़ी उमकी जे छै कहल के बुरा लागत रे आगे बहिन की होलै? की नै एलै ये दिन पता ओकर ड्रेस चेंज होइया आ सब किछ क के दै छियै बड नीक। छोट बहिन है त कहि देतै की भेलै बाजबै तब ना हम सब बुझबै खाली काने जाइ छै तखन से। 3 साल से कोनो छोरा से गप करै छलै आब उ छोरा के धिया पुता पेट में भ गेल छी। ओतबे नहीं फोन करबैलियै तब छोरा कहै छै कि पागल छै हमर बाप बताई जब तक बियाह कर देती तब तक करबै कि तोरा से बियाह करो। बाप रे बाप हम की करबै हो? ये भौजी अहाँ की कह रहलियै हन? बजा के पूछू ना। जा तो बुला के लाबत। एते दिन लाछा नहीं लगेलियै अहाँ बौआ हम झूठ बजबै? अहाँ शांत जी पगड़ी रखलियै बाप भाई के त कहै छी ना मतलब बाप के नाम रखले छी अखन तक ले नाक ठीक त न कहै छी जहाँ नीक छी ये नहीं कहै चलिए भैया तो कुछो नहीं समझ में आबे हो हमरा तो केकरो मुंह देखावे लाग नहीं जोरती आइ गे पहिले बैठ छियो तोरा बैठ पहिले यहाँ इहे लाते दिन से रखने छियो तोरा खा पिए ला ट्यूशन भेजावे छियो। भैया ई छोट टा से एकर my बाप मरि गेलै छोड़ के चलि गेलै अपना सब कोई कमी नहीं होय देलियै हर कुछ पूरा के लिए टाइम टेबल से देख की आई दू बात ला देलकै अपना अखन तक ले हमर देवर कहिए जे हम बियाह नहीं करबै जब तक एकर बियाह नहीं क देब नीक जकाँ तब तक हम बियाह नहीं करबै। केना करबै? जकरा घर में जवान बहिन रहतै जे हम बियाह क लियै देखियौ ई की केलकै ई नीक लगैया कहिनो अहाँके अहाँ नहीं रहियै बेटी हां आरो अहाँ सब पढ़ैयो ना हमरा केना सवेरे सकाल बियाह क देले त क देतियै रहे ना कैला शौक से गेलियै पढ़ाबे। ये कहलियै सबसे छोट छी पढ़ल लिखल चाहै छी त पढ़ा लिखा अपना त पढ़ल नहीं मूर्ख त जीते छी हमरा आर के जान मारि देलक। ये अब करबी की से त बता तोरा से नाक के नहीं ना कटेलियै नाक कान भाई भौजाई के तू त कटा के चलि एली बहिन भगवान बात बचता है आ तू जे क के चलि एली हन का हम लव कहना चली ना बड़का लव हे चुप जान मार देब लव के नाम लेला था लव लव कहने चली त काला ना लगेला तू नहीं लगल तो कर गलती हम त लव करी चली बड़ी जोर से चुपचाप रह से कह देलियन त हम कहां बच छी भैया। ऐसा नहीं होता दाई, तू अथी दाई के लड़की के लऽ के घर में जो, हम सब कुछ सोचे छियै। तऽ तऽ उम्हर से हुलियाइते फुलियाइते अलै चक्कर दे रहे। ये सुनू न एगो बात, आब की कहै छी, आब न कहला किछु सुनू बचि हमर गेल बात पहिले सुनल। सुनू। एना जे लोग गांव समाज जे जानते तो की कहते हमरा, या अहीं के या केकरो की कहते। एकरा सबसे बढ़िया हम कहै छी, एकरा कहियौ कि चलू गिरवा दै छियै बच्चा हॉस्पिटल में, एकरा पॉइजन के सुइया दऽ के ओनिये मारि देबै आ लोग सबके कहबै कि मरि गेलै डूबि के पानी में। हाँ भौजी, इहे एगो बचे के तरीके है अपना सब। भैया तोहर ठीक आइडिया हाकन, तोहर दिमाग कुछ और चले हाकन, ठीक होते। चुपचाप तीनों आदमी के हॉस्पिटल ल जा, बच्चा खलास होते तो होते, आ कहबै कि पॉइजन के सुइया दऽ के डॉक्टर हाँ, साहब हाँ। के जान से मार दैला। अहुना गाँव जिंदा घर में रहतै, जिंदा रहतै या धिया पुता के गिरेने रहतै तऽ लोक कहतै कि ढीठ कसौनी छी, कोई शादी नहीं करते, लोग थू थू करते अपना सब पर, आ ओना पूछते गाँव कहीं समाज ओए छोरा ककरो कहि देबे, आँ? केकरा कहते, टोलबैया से ओना पूछते तो कहबै गेलै नहाय ला तऽ पोखरी में डूब के मरि गेल। की हाँ। करतै? हाँ के जे के कहबे चैन करू। कुकाला के जाय दियौ। अहुना कहै छै कि बेटी बेटी से लगना तऽ माइटे। हाँ जो लोग के यहाँ अब लोग क्या इहे ठीक करबा बढ़िए भैया, रहतै। ये ठीक रहता आइडिया। बाप रे बाप भैया, सोचने नहीं छलियै हन। हम सोचे छली कि जवान बहिन है ओकरा शादी बियाह धूमधाम से कऽ के तब अपन करब बढ़िया से। हमहूँ सोचने छली आ कि ई अपन छौरी लटकी ई देख केहन कुकाला हो गेलै, कुकरम केलकै हन। ये कतऽ रहि गेलियै? ये सोच रहल ये घर में की कतऽ लऽ जाइ छी अहाँ सब? है चुप। नहीं जेबै हम। नहीं कतौ लऽ जाइ छौ, चल ना। झोरा सब लऽ कऽ कतऽ जाइ छै भैया? डॉक्टर यहाँ जाइ छै, आर कतऽ जेबै? चल चल भौजी।